भैया ठीके है, ठीके है, जाके हम कहै छी साँझमे, ठीक है? ठीक है। तब कोनो लेकिन उपाय लगाबा। कथी है, तू कोनो जुआ ताश खेल तऽ ना जाइ छौ? नहीं। कमाए जाइ छौ। हाँ। उ कोनो आदमी राय देबे करतै। ठीक। न देतै से न। केना छी, केना? एकदम बढ़िया। हे। बढ़िया बा, अपन बताओ। बेटा कहै छौ विदेश के हवा लागल है ने बाबू, नेपाल में जे जा रहल है, की कर देलकै गाती बहिनी। आ खाहू के न मन करैत होतौ। बाऊ बाऊ की कहू जे नहीं पूछू, खाइ छी तऽ बुझाइ जे बज खाउ के ना कते खाउ पानी। केंची खबी, यहाँ के गदर चाउर के मोट मोट भात आ वहाँ के पातर पातर भात। यौ बेटा, अहाँ कथी कहऽ जाइ छी पातर पातर भात? इशारा के मतलब कथी ये होइए? हमरा कहे के मतलब हले वहाँ बासमती लोग खा ले, बासमती लमका ना रहले लमका। हमर बुझाइ मीता पगला गेल बुझाइए। अरे बासमती आ जौनी घड़ी हम दुनू गोड़ा एते एते रह त लंगटे फान जा नदी में ओथिकर जार न लगौ। अब लम्हर हो गेले, हमरा यार से भेंट करे तोरा जार लगैतौ। से जे नहीं रहिते मीता त अहाँके हम भेंट कराइती पहिले कहू त। से त है। आँय? ठीक। अच्छा। कोनो बात। ए, बहुत जरूरी काम बा। देखू। बहुत जरूरी, बहुत जरूरी है वो काम बा। हाँ, कहू। सरोजवा। सरोजवा? हाँ, हाँ, हाँ। अरे देखी ना ओकरा, ओकर भैया, ओकर भाई, ओकर पापा, ओकर मतरी, सबसे सब ओकरा के अथी खोरनाठी ना ओकर खोरनाठी। छोरा छोरा हम देखने रही नाइन हेटा के रहे। रे ननिचा के नो होय रे, जवान हो गेलै, पाँच हाथ के हो गेलै अखनी। आ सुन न पहले बात। हाँ। हाँ, ओकरा सब परेशान कर रहल। घर के आदमी सब? घर के आदमी लम्हर हो गेलै ना। हाँ, हाँ, हाँ। लम्हर हो गेलै त केना दू ढेगो एक ढेगो कम अतै ना। हाँ, से छोरा नाइन टा हमरा बड्डे अबै। हाँ, त हमनी के कितना गोदी में खेले वाली। एगो आ ओकरे एगो काम विचार कर दे। मीता सुनलू कथी कहै छै? छोरा विदेश में काम करतै। अरे शौक जते सुन सुनी से कतो कंप्यूटर चलावे घर दी। हाँ मीता, हम त कंप्यूटर 35 किलो के पटरी हुई भरि दिन चलेलिए आ साँझ में जाकर रूम पर जाकर थक थका कर धड़फड़ा गेली। हाँ, कंप्यूटर के पटरी 35 किलो के। कंप्यूटर के पटरी कैसे के रेलवे के पटरी रे? नहीं नहीं, कंप्यूटर के पटरी रहे, मतलब वो कते रहल 15 बाय 15 के रहल गोल गोल। मीता, हाँ, बारह के? हाँ, हाँ। देखा। हेत, देख, देख, देख। विदेश के चक्कर लगा दही, भेज देतै। ऐसे तोरा बारे में हाँ। सब कुछ कर लिए तो कह देलू नीचन से भेटा, एकर बाद विचार हम करब, न होते तो कोनो न कोनो भंग लगा देबै। हाँ। आ फिर वो कह देले ढेगो दिया, ढेगो के उपाय जोन बातबो कर लिए, बातबो बतबै। केहुना करके हमरा पठवा दे भैया हो। वो तो हो गेलै, ओने के क्लियर है। हम कहले से माई से पैसों के बारे में बतुआई है, हम पैसा लागल है ना, है ना? पंजाब थोड़े हो, सब 500 अपने जेब में से दे दिए तोरा ट्रेन के भाड़ा। हाँ, हाँ, वहाँ तो 2 लाख रुपया लागल है, मोट घानी लागल है वहाँ। सबके बात करू तो बात पैसवा दिया हो गेलै रे ओके। हाँ, हाँ, हाँ। तो हो गेलै तो ई हम बतुआ लेलियै क्षेत्र हो। बतियाला केहुना के तो भैया हमरा पठवा दे, बड़ सब ले होतै रे होतै, तोरा कोनो चिंता करे के न हो। जब हम होइते बारी तो कोनो चिंता नहीं, तोरा काम जो काम धंधा तोरा बढ़िया ला से त हम कर। जाइ छी आँय। वहाँ मेहनत करे के पड़ल है। हाँ, होते, होते। भारी सारी उठा। ला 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 त ठीक है, ला त हम ला जाइ ठीक छी। हो, लीजिए। ला, ला। हम बतुआ अहाँ बियाह के अगर पड़ल छी, हमरा अहाँ फंसबऽ चाहै छी ओहिमे? फंसावे के बात थोड़े है। कथी कहै छी तऽ कहू ना। जौन जौन साथी से बियाह कऽ लेलै तऽ उ तऽ केवाड़ी बंद कऽ के रहबे करतै हैं। आ अपनहु के तऽ बियाह ना होल बा तऽ अपने के तऽ केवाड़ी खोल के रखे के सुनू चाही। मिता, हम पहिले तऽ अहाँ कहि देली कि देखियौ ई नेपाल के जार हार में लगी आ 4 दिन भेल हमरा, सब दिन अहाँके एसी में रहल आदमी गरम हवा लगेने रहै छलियै, ओहि दुआरे कनि दिक्कत भऽ रहल है। अच्छा कोइ बात नहि। अथी सरोजवा भेटल अहाँके? हमरा नहि भेटल। हमरा भेटा देलक हन। कथी कहलक? वही तो बोले हमरा ना भेटल हन, पूरा क्लियर कर दियौ, वही कंप्यूटर वाला कामवा में लगा दिए एगो पैसा। सुनै छी अपने कंपनी में पैसा आयल है, अपने बोलिए दूसरा के लगै चाहे ना लगै, सरोज के लगा। हेते, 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 हेते। टोला में के एगो लड़का में देखे गोदी में खेले वाली जाई त नाउ त छौड़ा के तो ये कथी कंप्यूटर के पटरी है बही तो वही 35 किलो वाला मतरूस ताबुक है। छौड़ा जे नहीं सकते तो हमरा बुझा ओकर भाई तो सार दारू पीने बता रहे भेल आ ओकर बापो हिन बड नंगट जिए नहीं देत। अच्छा कोई बात नहीं, देखल जेतै, छोट भाई ही तो कभी रे भाई वही जाके समझा लेबै। ढौआ बेच। हाँ मिता कही कथी कथी लिया? हे बातवा कहत रही, दोसर कथी कहो? सरवा के जैसे भी अपने के द्वारा विदेश में के ले मिता हमरा से एगो इहे बा, हम कहियो अपने से कुछो मांगले बारी? हेते मिता, हम कह देबै। कहियो कुछो मांगले बारी हम? नहीं, नहीं, नहीं। कितना के कमैली खोटैली ओकर पे हम कहू करी चाव पिया वाला? नहीं, नहीं। लेकिन हाँ समय पे एगो साथी संगाती है, हाँ। उनकरा साथ दे दियाई, उनकरा विदेश ले जाई, कमबैई। अच्छा, अच्छा। इहे में बहुत खुशी बा। यौ मिता, एकटा बात कहू, आब अहाँ छुपा के हम कोनो बात नहि कऽ सकै छी, हम कोनो अर्जेंट नहि छी। हम कंप्यूटर के पटरी जे कहै छलियै हम ए जे मतलब सीमेंट के 35-40 किलो के रही, एते बड़ लम्बका, बुझलियै, चौखूट रही बराबर 20-20 इंच के चौड़ा। बाद में हमरा ओकर बाप मतलब झगड़ा करत से हम ओहिके हम गारंटी नहि लेब। तऽ जे ओ होतै से हम समझ लेबै। आँय? सरोजवा के ले जाइए केहू लेखा, जे होतै से हम घर समझ लेबै। तऽ हे तऽ ठीक है, मतलब अर्जेंटली 2.5 लाख तऽ मतलब यहाँ कभी 3.5 लाख दऽ दिअ लागिन भऽ जेतै, हम ओकर जे रिक्स हमही लऽ लेबै। कुछ ज्यादा ना हो, कुछ ज्यादा ना होइत। आइ अपन आदमी तऽ मतलब बहुत खिरो पीरो पड़ी नहि बात बुझै छी, अहाँ घूस खा दिए। तो अपन आदमी से कम लेतै कि ज्यादा लेतै? नहि तऽ अंठिया के 2.5 लाख, अपना के 3.5। ये जिसके जेकरा से जान पहचान नहीं के ओकरा से 2.5 लाख। मतलब एहि दुआरे ओकर बाप मतलब हमरा घरे नहीं होते ने, एकर बाप मतलब दोसर होते ने। ये हाँ हाँ हाँ। तो 1 लाख एडवांस में। ठीक है, तो उसमें से कुछ हम नाश्ता पानी। अच्छा भाई तो कोई बात नहीं, नाश्ता पानी सब भाई। हाँ हाँ ठीक है, लेकिन केहू लेखा हाँ ओकरा पे ठाइए दिया से हमरो जवाल हर जाए, हरदम हमरा घरे आबैता छौड़ा वो। अच्छा कोनो बात नहीं, हमको पठा देबै, मगर एक एक एहि बात के गारंटी लिअ पड़त। हाँ कथी? काम में छोड़ा के चोरा कहि देबै कि 40 किलो उठबऽ पड़तौ, मंजूर हो कि नहीं मंजूर से बात भेलै। जर जवान है उठा लेतै। हेतै तऽ जर जवान है उठा लेतै। चलू तऽ काल्हि बात भेटै। ठीक है। तऽ ले, ई अहीं वाला छलै, मतलब घर चले आयल छलै। ए, हमरे वाला। अच्छा लिअ चलि जाउ तऽ। ठीक है। जेबै तऽ? हाँ, जय राम जी की तऽ। जय राम जी की। चलू, जय राम जी की मिता, जय राम जी की। हाँ है है मिता, ला, ला, हो, काल्हि भेटल चलू मिता। हाँ सरजबा कहि देबै। आँय हाँ कह देबै। सरजबा कहि देबै तऽ 3.5 लाख, 3.5 लाख। हाँ।